हेलो। हँ सखी, ठीक छी अहाँ? हँ, हमहूँ ठीक छी। हँ हँ, बौओ सब ठीक अछि। आओर सब कहियौ। ओ रोजगार योजना। हँ यै, बिहार सरकार निकाललकै यए महिला समृद्धि रोजगार योजना। एहिमे छै कि 10,000 के रुपैआ दै छथिन सरकार। आर ओ फॉर्म भराइ छै, जीविकाके अन्दर भराइ छै। जीविकासँ अहाँ जुड़ल छियै? नहि, हमहूँ नहि जुड़ल छियै यै। आ देखियौ, जीविकाके अन्दरसँ भराइ छै ई फॉर्म। आ जीविकाके दीदीसभ जे छथिन, ओसभ हुनकर सभके पावर तऽ एखन बड्ड बढ़ि गेलनि यए। कहै छथिन एकटा फॉर्म भरथिन तऽ ककरोसँ 500, ककरोसँ 1000, ककरो 1500, जेना जतय जे लहि जाइ छनि जेना से पाइ लऽ कऽ आ फॉर्म भरै छथिन। हँ हँ यै, ऑनलाइन भराइ छै। धुर छोड़ू ई जीविका दीदी सबके। ऑनलाइन फॉर्म भराइ छै। शहरी क्षेत्रमे सेहो देलकैए सरकार जे शहरी क्षेत्रमे अहाँ, हमरा पास छै एकटा लिंक, हम भेज देब अहाँके। अहाँ देखबै, पूरा सुनबै। शहरी क्षेत्रमे सेहो कहलकैए खोलै लए आ कहलकैए जे सब मतलब महिला समृद्धि रोजगार योजना छै ने, ताहिमे 10,000के देतै सभके। आ रोजगार जे करथिन आओर देखेथिन सरकारके जे हम रोजगार कऽ रहल छी, तऽ ताहिके बाद फेर 2 लाख देतै। हँ, ठीके छै, बेरोजगार महिला सभ लेल ठीके छै। कऽ दिअ अप्लाइ। हँ तऽ कऽ दियौ ने। अहूँ कऽ दियौ, हमहूँ कऽ दै छियै। बेरोजगारे ने छी दुनू गोटा। हँ, कऽ दै छियै। हँ, आइ आइए कऽ दै छियै। जाइ छियै साइबर कैफ आ कऽ दै छियै। आ सुनू ने, जे कोनो जीविका दीदी सभसँ नहि भरायब। ओसभ झूठेके पाइ ठकै छथिन। ऑनलाइन भरा रहल छै, बुझलियै? ऑनलाइन भरब, साइबर कैफमे चलि जायब, अपने ओ सभटा बता देत आ भरि लेब ओतयसँ। एकाउंट नम्बर, फोटो आ आधार कार्ड, ईसभ चीज लगै छै। आ एकटा जे छै से अहाँके अथी लागत, मैट्रिकके सर्टिफिकेट, ओ एज देखै लए। आओर सभ चीज जे छै से हम कऽ कऽ भरि देबै आ भऽ गेलै। अपन काज जे करै छी से करैत रहू। जहन सरकारके फायदा, मतलब सरकारी नौकरी लए सभ मारि करै छै। कहू, सरकारी नौकरी लए कतेक मेहनत करै छै। जहन सरकार बेरोजगारके दै छथिन किछु लाभ, तऽ बेरोजगार किएक नहि उठेतै? हँ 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 यै, चलू करू। भरि लिअ, तहन हमरा बतायब तऽ हमहूँ भरि देबै। ठीक ठीक छै। ठीक ठीक ठीक। आओर सब ठीक ने? ठीक ठीक छै, बाय। रखै छी तऽ।